उपनयन के मड़बा पर अरिपन कोना देल जेतै तकर एकटा वीडियो बना दिअ। बहुत स्नेहसँ गोटा कमेंट केने छलथि हँ। तऽ देखियौ हम ओ बना कऽ एहि दुआरे नहि देखायब जे ओ कोनो फिक्स नहि छै, जएटा बरुआ रहै छथिन ओहि तरहके अरिपन पड़ै छै, ताहि दुआरे हम मुँहेसँ कहि दै छी तऽ हमरा लगैए जे अहाँसभ बेहतर बुझबै। तऽ जाहि मड़बा पर जएटा बरुआ रहथिन ओहि हिसाबसँ बरुआके बैसै लए ब्रह्माके, आचार्यके, पुरोहितके, एहिबात पुरहर जतेक विधि व्यवहार होइए ओ हाथी सब जे राखल रहैए, कुम्हारके बर्तन सब, सबके तरमे अरिपन पड़तै। चंगेरा सब जतेक राखल जेतै सब चीज पहिले मड़बाके चारू कात कोर बॉर्डर सुन्दरसँ दूटा लाइन घीच कऽ ओहिमे फूल बना देथिन। ई सबके आबै छनि, तैयो अगर अहाँ सबके ई स्नेह भेल तऽ हम बता दै छी। तऽ चारू कात कोर पूरा मड़बाके घेर कऽ बीचमे जिनका जेहन कला रहै छनि ओहि हिसाबसँ अपन ओ अरिपन दै छथिन। चलू हमरा लगैए जे अहाँ सब बुझि गेल हेबै। आओर मेन मेन चीज लए कोसा पड़तै आओर गोल गोल सामान सब जे राखल जेतै तऽ गोलो गोलो पड़ि जेतै। आओर कोसा पड़ै छै आओर कमलके फूल जिनका जेहन कला रहै छनि ओहन अपन ओ से अरिपन दै छथिन आओर ओहिमे सिन्दूर लगा दै छथिन। तऽ चलू मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे, ताबत तक लेल जय सियाराम, जय मिथिला धाम।